पूरा धुनि लागल अइ आर 7 बाजि रहल छै। अहाँके डोनट जे होइ छै वेट गेन करै लए खतरनाक चीज छै, बहुत हाई कैलोरी होइ छै। अनका खुएबै तऽ अपनो खेबै ने, बढ़िआँ लगै छै ने। कुर्सी पर बैसा दै छथिन, कते सुइया रखने छथिन, ई सब सुइया सबटा दाँतमे घुसा दै छथिन, जते सुइया हिनका सब लग छनि। आरामसँ लेटल रहैके छै, किछो बाजैके नहि। बहुत आदमी सो जाता होगा मैम, नहीं नींद आ जाती। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर अखन सुति कऽ उठबो नहि केलहुँ हेँ नीकसँ, मतलब सुति कऽ उठबे केलहुँ हेँ आओर बाहरमे धुंध लागि गेल छै, मतलब ठण्डाके शुरुआत भेलैए, धुनि लागऽ लगलैए खूब। चलू जाड़के शुरुआत भऽ गेलै, किएकि धुंध लगनाइ मतलब कोहरा कहियौ आ धुंध कहियौ लगनाइ शुरू भऽ गेलै। देखियौ पूरा धुनि लागल अइ आर 7 बाजि रहल छै। पहिल दिन एहि बेरका जाड़के ई धुनि अइ, एखन तक धुंध नहि लागल रहै। देख सकै छी ओहि कतका घर सब नहि देखा रहल छै, काकाजी सब वाला घर। तऽ धुंध तऽ लागि गेलै, मतलब ठंडा आब एनाइ शुरू भऽ गेलै। कहै छै देवउठान एकादशी के बाद ठंडा बढ़ै छै। जाड़ के मौसम शुरू भेलै तऽ देखियौ धुनि लगनाइ शुरू भऽ गेलै। आब रोड पर देखै छियै केहन धुनि छै, धीरे धीरे ई बढ़तै। मतलब अचानक से शुरू भेलै, पहिले दिन एहन हाल छै तऽ आगाँ की हेतै से किछु कहैके नहि। लेकिन देखियौ धुनि खतरनाके लागै छै, एकदम कारी भऽ गेल छै। जेकि एखन अहाँके 8 बाजेवला है, 7:53 भऽ रहल छै। देख सकै छी ठंडा आबि गेलै। मतलब हालाँकि हमरा ठंडा बहुत नीक लगैए, गर्मी एकदम नहि पसन्द अइ, परेशान भऽ जाइ छी। ठंडा एक नंबर हमरा बुझाइत रहैए। कुर्सी पर बैसा दै छथिन, कते सुइया रखने छथिन, ई सब सुइया सबटा दाँतमे घुसा दै छथिन, जते सुइया हिनका सब लग छनि। लेकिन नींद आबऽ लगै छै पर आइ हमरो बैसैके आरामसँ लेटल रहैके छै, किछो बाजैके नहि। बहुत आदमी सो जाता होगा मैम, नहीं नींद आ जाती, मुझे भी आ रही है वैसे, लेकिन आँख पे लाइट है। नहीं नहीं आप सोना नहीं, आप सीरियसली सोच रही मैं सो जाऊंगा? नहीं नहीं ठीक है ठीक है मैम, आप छुट्टी कर दो, बिना खाए सोऊंगा नहीं, पेटू आदमी हूँ, जब तक खाऊंगा नहीं तब तक सोऊंगा नहीं। तो अभी तो 1.5 घंटा कुछ नहीं खाना है। सही में 1.5 घंटा नहीं खाना है? तो ये मसाला निकल जाता है। ओ, तो तब खा के आना चाहिए यहाँ जब भी है। 1.5 घंटा नहीं खाना है? हाँ। तो उस साइड से भी नहीं खाना है? ठीक है। नहीं खाएंगे तो ज़्यादा अच्छा है। ठीक है मैम, नहीं खाएंगे, आपकी बात हम तो मान एक लें। घंटा तो रुक ही जाइए। ठीक है, जैसी आपकी मर्जी। डॉक्टर लग गेलियै तऽ डॉक्टर के हिसाब से चलऽ पड़तै। ब्रश रहै सर कथी छै, स्टीम के प्रचार नहि कऽ रहल छियै। ई ब्रश में एकटा और चीज देने छै, ई देखियौ लागत कि जे डॉक्टर के इंजेक्शन रहै। ई मटन वटन खाएंगे तो काम आएगा, जैसे फंस जाता है। दो दांत के बीच में जगह है तो घुस जाएगा। नहीं, मेरा एक ही दांत में कभी कभी फंस जाता है, बाकी मेरा दांत जगह सही है। इस पे कतऽ घर भेल रामपट्टी है? चलो रास्ता जाम नहि करै छियै, बढ़ै छियै अपना सब। बुलेटमे अहाँके ई जे लिखल छै स्ट्रॉन्गेस्ट मैथिल, एकरा हटा कऽ किछु आओर करबै छियै। अहाँके अपन दुकान आब डालि लेला है, तऽ चेहरा देखा दहक तोरा। मधुबनीमे तोरा एते स्टिकर कोइ नहि बनेने। ई पहिले रहै छलै है अहाँके नीलम टॉकीज लग, आब अहाँके ई देखियौ महादेव मन्दिर देखने हेबै मधुबनीमे, ओहिठाम रहै छथि। लोकेशन एहि दुआरे बता देलहुँ हेँ कियाकि हमर गाड़ीपर जते स्टिकर अइ सबटा इएह केने छथि, तऽ इनका जे सब ताकै छियै जे ओहिठाम जाकऽ से एतहि आउ। आब ई अपन दुकान डालि लेला है, की यौ अपन पर्सनल डालि देलियै ने, बनबाउ स्टिकर कर करा कऽ आउ। देखै छियै तास तास बनेला है ने, बनबैत रहै छथि। भगत सिंह निकालऽ दियौन, लगेता तकर बाद देखबै छी केहन देखाइ छै। तखन तऽ पहिले प्रिंट निकालता तकर बादे। उखाड़ि रहल छथि, पुरान छै ने। खाली खाली छै ने, तकरा भरै के छै। हँ हँ हँ, ई नहि नीक लगै छलैया। आब देखियौ ने बहुत दिन रहबो केलै ने, तऽ बदलनाइयो जरूरी छै। पूरा उखाड़ि पुखाड़ि कऽ खतम, चैप्टर क्लोज। आब एहि पर नया लगतै। ई सब चीज हम जानि से करवा दै छियै जे हमर बुलेटके अहाँ सब एक बेरमे चिन्ह जाउ। नंबर तऽ यादे अइ सब गोटाके। तैयो ई चिन्ह जाइ एक बेरमे। फुल साइज चाही, देख लग ने। हाँ तऽ देख लियौ अहाँ फुल साइज, छोट नहि करब, फुल साइज चाही। 6 बाई 6। ई अहाँके मेहंदी लगा रहल है, मेहंदी लगा रहल छै ने, गहिरगर मेहंदी। देखियौ मोटरसाइकिल के मेहंदी इएह भेलै। अखन अहाँके नहि बुझा रहल है, लेकिन फोटो अहाँके जे हुए देखा रहल है से तैयार भऽ रहल छै। कनि रुकि जाउ, अपने कहि देतै भऽ गेलै। मे एते बिजी भऽ गेलखिन जे निकालैके रहै उज्जर तऽ निकालि देलखिन कारी। देखियौ उज्जर दोबारा निकालऽ पड़लै, दोबारा अहाँके मेहंदी लगबऽ पड़लै, दोबारा करऽ पड़लै। एहि बेर सही छै ने यौ? हँ, एहि बेर उज्जरमे एलै। डॉक्टर सब नहि जेना करै छै तेना करऽ पड़ै छै, एकदम मिला मिला कऽ। देखियौ अखन अहाँके नहि बुझायत ओहन, लेकिन जहन एकर भऽ जेतै, जहन ई चिपकि जेतै, तकर बाद देखबै जे ई केहन लागै छै। सफाई के कारोबार चालू है। बहुत मिला करऽ पड़ै छै। आरा दियौ आब। के पेस्ट्री बहुत पसंद छनि क्यों? चलू अहाँके हम पेस्ट्री आइ खुआबै छी। अहाँके डोनट जे होइ छै वेट गेन करै लए खतरनाक चीज छै, बहुत हाई कैलोरी होइ छै, बहुत बेसी। एक दिन खेलासँ नहि, लेकिन अगर रेगुलर खेबै अहाँ, अगर डेली 2 टा के खइयौ तऽ मतलब 10 किलो गेन तऽ अहाँ कऽ सकै छी 2 महीनामे, अगर अहाँके खाय अबैए तऽ। एहिमे सँ देखऽ पड़तै किछो। पेस्ट्री अहाँके बहुत आदमीके नीक लगै छै, हमर किछु खास लोक सबके सेहो बड़ नीक लगै छनि, ताहिमे एकटा इहो छथि जिनका बड़ नीक लगै छै। शुरुएसँ नीक लगैए। अहाँ चक्करमे 2 टा हमहूँ दऽ देबै, 2 टा। खराब चीज थोड़े छै, चीज तऽ खराब नहिए छै, लेकिन अहाँ एतऽ ट्राई नहि केलियै यऽ? घर पर ट्राई केने छियै, लेकिन अहाँके हम एतऽ आइ खुआबै छी। बहुत जगह ट्राई करै छै। तऽ पेस्ट्री जिनका सबके नीक लगैए भेंट करू, हम खुआएब। हम बढ़िआँ खुआएब। नहि नहि, आइ अहाँ हमरा रिव्यू देब, लेकिन आइ हम अहाँके खुआ रहल छी एहि दुआरे। पाइ खर्चा हैत तऽ सच बाजब, खराब लागत तऽ खराब कहब। खराब कहब तऽ दोबारा फेर नहि भेटत। सच बाजब, गीता पर हाथ राखि कऽ बजवा देब हम अहाँके। जो भी कहूँगा सच कहूँगा, सच के सिवा कुछ नहीं कहूँगा। सब लऽ कऽ उठबै छै यौ भाय, देखियौ ने, ओट लगा लगा कऽ उठबै। भाला नहि सहत। हँ खाउ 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 बुआ खाउ। अनकर पाइ पर ओनाहो स्वाद बेसी लगै छै। ओतऽ नियम छै। एतऽ तऽ हम खेने छी। अखन केहन लागल से कहू, नहि तऽ एकटा जे छै से बंद कऽ देबै, सीज भऽ जायत। नहि, नीक छै। नीक है, चॉकलेट बहल छै एहिमे। नहि गरमा देबै तऽ चॉकलेट बहतै नहि। कठुआयल रहै, कठुआयल के गरमा देबै तऽ बहऽ लगलै, बहऽ लगलै। हमरा नहि देलक। ताहिसँ की भऽ गेलै, खा सकै छी कि 3 टा हाथ छै हमरा। अनका खुएबै तऽ अपनो खेबै ने, बढ़िआँ लगै ने। मीट खा लेलियै जे आब नुनगर पर ध्यान चलि गेलै। के हमर स्पीड टाइट छै ने यौ, अहाँ जेना थोड़े हम धीरे धीरे खाइ छी। 100 देलियै, लाउ दियौ ने। 2 टा ब्लॉगर में इएह छै, देखियौ ने लोकके, इएह देखियौ। कॉपीराइट मारि देब अहाँ वला पर हम। की एलै आब? खाउ। गरम छै। बड गरम छै। हँ, गरम छै। नहि खायब। हम तऽ कनि ठीके मे अंदर अलग अलग छै, ई छै, एहिमे कथी छै? एतऽ खोलो, खोलू, खोलू, खोलू एकरा। तऽ बीपीएल वाला है। देखियौ, दू रंग के छै। एहिमे हुलकी मारि कऽ देख सकै छियै। एहि दने, एहि दने ई खाय वाला चीज सब है। इएह नीक बुझाइया देख कऽ। चम्मच है, चम्मच एक ट्रक के। एतऽसँ काटल जेतै एकरा। जय बाबा। हँ, पहिले अपन पेट, तकर बाद।